हमर कथाके शीर्षक अछि मर्यादा। हम नीक जकाँ जनैत छी जे हम गलत नहि बड्ड गलत कऽ रहल छी। किए अपन घर संसारमे आगि लगा रहल छी? किएक 3 सालसँ अन्तहीन मृगतृष्णामे भटकि रहल छी? भोर आँखि खुजयसँ रातिमे सुतैत काल धरि बस वैह हमर मोनमे बसल रहैत छथि। लोक तऽ बुझैत छथि जे हमरासँ भागमंत आओर के एतेक नीक पति, पुत्र, नौकरी, ऐश्वर्य सब भेटल अछि जे हमरा मुदा किछु तऽ कमी रहल होयत जीवनमे जे हम प्रेमक लालसामे पड़ल छी। हमरा तऽ हुनकर नाम तक नहि पता। बस हुनका नीकसँ जानि लेब लेबऽके चाहमे बेर-बेर देखक लोभमे 3 साल बीत गेल। हम कोनो युवती तऽ नहि छी जे प्रेममे आन्हर बनि जे नहि जीवनमे एहन कोनो गलती केलहुँ जाहि लेल अफसोस करी। बहुत सुखद दाम्पत्य रहल अछि हमर। फेर ई ककर नजर लागि गेल जे हम एतेक व्याकुल भेल छी। एक विवाहित पर पुरुष पर जकर अपन परिवार छै तकरा लेल हम किएक भावुक भेल जा रहल छी। मुदा अपना मन पर जेना कोनो नियंत्रणे रहिए नहि गेल हो। लालसा कोनो अनैतिक सेहो नहि, बस एतबे जे हुनका देखी, गप्प करी आ सब किछु जानि ली हुनकर। ई व्याकुलता एकतरफा सेहो नहि अछि। ओहो हमर ऑफिस जेबाक समयमे बालकनीमे बिन नागा प्रतीक्षा करैत छथि। हम गाड़ी कनी स्लो कऽ लैत छी ओहि मोड़ पर पहुँचि कऽ जतयसँ हुनकर बालकनी हमरा नजर आबऽ लगैत अछि। नजर तऽ मात्र किछु क्षण लेल मिलैत अछि, मुदा अन्तहीन गप्प भऽ जाइत अछि जाहिमे हम भरि दिन ऊब-डूब करैत रहैत छी। नहि जानि भगवान आँखिमे कोन आ कतेक शक्ति देने छथि जे बिन मुँह खोलने हम ओ सब कहि दैत छी आ बूझि लैत छी जे मोनमे रहैत अछि। ई एहि आँखिएके तऽ असर अछि जे 3 सालसँ हम दुनू गोटे एक अनचिन्हार सम्बन्धमे बन्हायल छी। मोन होइत अछि कहियो बाटमे ओ हमर गाड़ी रोकि कऽ हमर हमरासँ गप्प करैत, किछु हमरा दऽ पूछैत, किछु अपना दऽ कहैत। ई एतेक मुश्किलो तऽ नहि छलै। तखन की बात अछि जे ओ किए दूरी बनेने छथि? हम तऽ हुनकर बारेमे सभ किछु जानि लेबऽ चाहैत छी, मुदा हमर स्त्री सुलभ संकोच हमर मर्यादाकेँ लक्ष्मण रेखासँ बाहर नहि निकलऽ दैत अछि। मुदा तैयो ई मोन अय जे चंचल चिड़ै बनि उड़ि-उड़ि कऽ हुनके लग घुरियाइत रहैत अछि। ओहि दिन बिग बाजारमे शॉपिंग करऽ गेल रही। तखने ओहो ओतय नजरि आबि गेलाह। हम अपनाकेँ चुट्टी काटि कऽ देखलहुँ जे ई सत्य अछि कि सपना। की आब हमर बताहपन एतेक बढ़ि गेल जे ओ सभ दिस नजरि आबऽ लागल छथि हमरा। ओ एकदमसँ लग आबि ठाढ़ भेलाह तऽ हमर जेना बाक हेरा गेल आ सगर देह रोमांचसँ काँपि उठल। हुनकर स्वर कानमे पड़ल तऽ जेना होश आयल। मोन तऽ होइत छल जे अहाँसँ गप्प करी, मुदा साहस नहि कऽ सकलहुँ। ई लिअ हमर कार्ड, अहाँक फोनक हम प्रतीक्षा करब। हमर नाम रवि आ अहाँक? हम अर्धचेतन अवस्थामे बजलहुँ, पल्लवी। ऑफिस पहुँच के सबसे पहिने हम ओहि कार्ड के पढ़लहुँ। नाम लिखल छल रवि गुप्ता, क्लास 1 ऑफिसर छथि एकटा कंपनी मे। आइ पहिल दिन हुनका एतेक लग सँ देखलहुँ। दुनू गोटे एक दोसरा के तऽ लागल हम हवा मे उड़ि रहल छी। कार्ड लैत जे रवि के क्षणिक आंगुरक स्पर्श भेटल छल ओहि के याद कऽ मोन सिहरैत रहल। घर आबि जल्दी से फोन लगेलहुँ। आ जेना रवि हमरे फोन के प्रतीक्षा मे होइथ, लगले उठा लेला। हुनकर हेलो सुनि हम बजलहुँ, हम पल्लवी। आ बिनु किछु सुनने हम भावावेश मे बाजैत चलि गेलहुँ। अपन पीड़ा, आनन्द, प्रतीक्षा, अनुराग सब एक्के साँस मे व्यक्त क देलहुँ। आ ओ बिनु व्यवधान के सुनैत रहला। फेर हुनकर प्रेम मे पागल स्वर मे कान मे पड़ल, पल्लवी। ई नाम जेना आइ पहिल बेर सुनि रहल छी। मोन भेल बस ओ अहिना पल्लवी पल्लवी 2-4 बेर आओर कहैत। 3 साल के दग्ध मोन आत्मा जेना शीतल फुहार सँ भीज गेल। आँखि सँ आनंद अश्रुधारा बहि उठल। तखने रवि के धीर गंभीर स्वर कान मे पड़ल, पल्लवी, हम अहाँक भावना सँ अनजान नहि छी। आ सत्य पूछू तऽ हमरो मन मे अहाँक प्रति एहने सन कोमल भावना अछि। मुदा जे अहाँ नहि बुझैत छी, हम आइ ओ अहाँकेँ बुझबऽ चाहैत छी जे किएक हम अहाँसँ सम्पर्क नहि बनेलहुँ एतेक दिन। पल्लवी, जाहि प्रसंगके लोक समाजसँ नुका कऽ राखैत अछि, ओ अवश्य अनैतिक होइत अछि। हमर अहाँक बहुत सुखी परिवार अछि। हम अहाँ जे सम्बन्ध बनायब, ओहिके समाजसँ बहुत दिन गुप्त नहि राखि सकब आ तखन भेटत की तऽ बदनामी, मानसिक परेशानी। अहीं कहू, एहनमे अपना मोन पर नियंत्रण करब सही अछि ने? ओ बुझा रहल छलाह आ हम स्तब्ध भऽ सुनि रहल छलहुँ। जे कान प्रणय शब्द लेल व्याकुल छल से ओहि कठोर सत्य के मानय लेल तैयार नहि छल। मास धरि हम विक्षिप्तता के अवस्था मे रहलहुँ। फेर एक दिन जेना दिव्य ज्ञान भेल, मन मे ग्लानि भेल। किएक हम रवि के मनहि मन नीक बेजाय कहि रहल छी? ओ तऽ बहुत आदर्श पुरुष, पिता आ पति छथि। केओ दोसर पुरुष रहितै तऽ पर स्त्री के लगाव के कतेक फायदा उठा लितै, मुदा ओ तऽ हमरा पतन के खाई मे खसय से बचा लेलनि। ओहि क्षण पहिल बेर हमर ध्यान अपन पति आ बच्चा सब दिस गेल। जँ हिनका सबके पता चलि गेल रहितनि तऽ की होइतै, से सोचि हमर सगर देह सिहरि उठल। काल्हि तक रवि हमर प्रेम पात्र छलाह, मुदा आइ ओ हमरा देवता सँ कम नहि लागि रहल छलाह। हृदय सँ हुनका आभारी होइत हम सोचय लगलहुँ जे के कहैत अछि, सब पुरुष मौकापरस्त, अय्यास आ कामुके होइत अछि। जँ आबो धरती पर सती सीता छथि तऽ मर्यादा पुरुषोत्तम रामो के कमी नहि। वाह।